तऽ आँय कि हमर बेटीके शिक्षा दीक्षा केहन भऽ गेलै आँय रे हम गरीब आदमी रही तऽ ओकरा नहि पढ़ेलियै लिखेलियै आ सबे सगा शादी विवाह कऽ देलियै तऽ आँय लेकिन हमर दमाद बेचारा गरीब रहैत हमरा बेटीके पढ़ेलक लिखेलक कर्जा बियामे उठा कऽ आ ओकरा ऑफिसर बना देलकै आ से कहाँ दुन हमरा दामादके जे देखे नहि चाही हमर बेटी आँय बुझियौ तऽ जे बेचारा कदर केलकै ओकरे वैल्यू नहि करतै ओकरे पति नहि मानतै ई सब चालि बहुत खराब है का ताहि दुआरे हम सुनली हन आ तुरंत ठेला गाड़ी पकड़ि कऽ जाइ छी बेटी पर जा कऽ हम बेटी बेटी करबै अपना बेटीके आँय जे इएह होइ है का हैं इएह होइ है कि जे पति करतै कदर ओकर अपमान होतै चल चल ठेला भाई तऽ देखलियै केना शूटिंग होइ छलै तऽ देखेलहुँ अहाँके सबके बस इतना ही कहब कि बनल रहब हमर ब्लॉगमे फिर मिलब किछु देरके बाद जय मिथिला जय मैथिली नमस्कार।